मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी अपन मैथिलीक स्नेही चैनल पर यूट्यूबके माध्यमसँ। आजुक जे ई साहित्यिक यात्राके कड़ी अछि, ई कड़ी आइ जे हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी, एहि कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके खटर काक तरंग एकटा बहुत अविस्मरणीय हुनकर पुस्तक छनि, कथा संग्रह, ओहिमे सँ लेल गेल छै। आर एहिसँ पहिले जे छै से अहाँ सभक समक्ष कए गोट रचना हम रखलहुँ हँ, सब रचना अहाँ सबके नीक लागल, तऽ आइ पुनः विचार भेल जे खटर ककाके तरङ्गके एकटा रचना अहाँ सभक समक्ष राखल जाय। एकटा जनतब देबऽ चाहै छी जे अखन गूगल जे छै ओ अपना मैथिली भाषाके समृद्ध करबाक लेल, जाहिसँ कि ओ कम्प्यूटरमे फिट बैस जाय, ओहिके लेल एकटा मुहिम चलेने छथिन। सब मैथिल बन्धुसँ हम आग्रह करब, ई गूगलके बेंगलौरसँ लॉन्च भेल एकटा प्रोजेक्ट छै आई I S C के, इंडियन इंस्टीट्यूट ऑफ साइंस। तऽ एहिसँ सबगोटा सब मैथिल जुड़ियौ, एहिसँ अपन भाषा जे छै से निश्चित समृद्ध हेतै। आर किछु हम एहि सन्दर्भमे अहाँ सबके अगिला कोनो एपिसोडमे निश्चित जनतब देब। तऽ पहिने लेल जाउ आजुक ई कथा रामायण। कथाक शीर्षक छियै रामायण। खटर कका रामनवमीके हेतु फलाहारक ओरियान करैत रहथि। हम पुछलियनि, आइ पुराना पुरना पोखरि पर रामलीला छै, चलब कि नहि यौ खटर कका? खटर कका बजला, तोरा लोकनि छौड़ा मांगर छह, तमाशा देखह गऽ, बूढ़ सूढ़के एहि सबसँ कोन प्रयोजन छै? हम कहलियै, से किया खटर कका? एहिमे तऽ सबके जेबाक चाही। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जीके लीला छनि, ओ एकसँ एक आदर्श देखा गेल छथि। खटर कका, हँ से तऽ देखाइए गेल छथि। कोना अबला आ पराक्रम देखाबी, कोना अबला पर पराक्रम देखाबी, कोना स्त्री पर तीर छोड़ी, कोना स्त्रीके नाक कान काटि ली, कोनो स्त्रीके जङ्गलमे छोड़ि दी। बुझह तऽ स्त्रिएके हत्यासँ रामक वीरता प्रारम्भ होइत छनि आओर स्त्रिएके हत्यासँ अन्तो होइत छनि। जीवनमे एतबे तऽ काजे केलनि हो, आओर की केलनि? हम परन्तु खटर कका, परन्तु की? असलमे बुझह तऽ हुनका आदिएसँ नीक शिक्षा नहि भेटलनि। हुनका नीक शिक्षा नहि भेटलनि। विश्वामित्र सन गुरु भेटलथिन जे तारकाके वधसँ श्री गणेश करलथिन, नहि तऽ अबला पर कतहु क्षत्रियके वंश छूटए हो। एहिमे विश्वामित्रक दोष छनि, परन्तु विश्वामित्रक तऽ सबटा बात उनटे होइन। ब्रह्माके सृष्टिके उनटौलनि, पाणिनिके व्याकरणके उनटौलनि, वर्णाश्रम धर्मके उनटौलनि, तखन यदि नीति मर्यादाके उनटौलनि तऽ कोन आश्चर्य। हम कहलियनि, खटर कका, रामचंद्र जी न्यायक मर्यादाके देखा गेल छथि। एहि न्यायक हेतु सीता समान पत्नियों के वनवास देबामे कुंठित नहि भेला। खटर कका, खटर ककाके मुँह तमतमा गेलनि क्रोधे। बजला, हौ न्याय इएह थिकै जे ककरो कहि देला पर ककरो फांसी पर हम चढ़ा दी? आँय, न्याये करबाक छलनि तऽ वादी प्रतिवादी दुनूके राजसभामे बजबितथिन, दुनू पक्षक मत बुझितथिन, न्याय सभा जे निष्पक्ष निर्णय सुनबितनि ओ सुना दितथिन, परन्तु से सब कहाँ केलखिन? चुपचाप जंगलमे पठा देलखिन, सेहो की तऽ छलसँ। ई कोन आदर्श भेलै हो? एक साधारण प्रजाके जतबा अधिकार भेटै छै सेहो सीता महारानीके नहि भेटलनि। हम परन्तु हुनका तऽ प्रजारंजनक आदर्श देखेबाक रहनि। खटरका, फूसि बात, सबटा फूसि बजै छह। अयोध्याके प्रजा ई कथमप नहि चाहैत छल, तेँ रातो राति चोरा के रथ हाँकल गेल आओर लक्ष्मण तऽ सबमे हाजिर। सुपनेखाके नाक काटैमे काटऽ तऽ चाकू लऽ कऽ तैयार, सीताके वनमे दऽ आबहुन तऽ रथ लऽ कऽ तैयार। भोर भेने प्रजाके खबरि भेलै तऽ हाहाकार मचि गेल। सम्पूर्ण अयोध्या क्रन्दन करऽ लागि गेल। परन्तु रामचन्द्र अपन जिद्दक आगाँ प्रजाके निहोरा सुनबे कहिया केलखिन हौ? अपना वनवासक समयमे प्रजाके कोन तोष रखलनि जे सीताके वनवासमे रखितथिन? खट्टर कका मखान छोड़बैत बजलाह, मानि लए जँ अयोध्याक प्रजा एक स्वरसँ इएह कहितनि जे सीताकेँ राज्यसँ निर्वासित कए दियौन, तथापि हिनका अपन कर्तव्य की छलनि? जखन ई जनैत छलाह जे महारानी निर्दोष थिकी, अग्नि परीक्षामे उत्तीर्ण भऽ चुकल छथि, तखन संसारक कहलासँ की फर्क पड़ै छै हौ? ई अपना न्याय पर अटल रहितथि। यदि प्रजा विद्रोहक आशंका बुझि पड़ितनि तऽ बरु पुनः भरतके गद्दी पर बैसा दुनू प्राणी वनक बाट धऽ लितथि। तखन आदर्श पालन करैत कहबितनि। परन्तु राजा राम केवल राज्येटा बुझलनि, प्रेम नहि। सीता तऽ अपन धर्मपत्नीक धर्म पत्नी सीता तऽ अपन पत्नी धर्मक आगाँ संसारक साम्राज्य तुच्छ बुझि कऽ ठोकरा दितथि, परन्तु रामचन्द्र पति धर्मक आगाँ अयोध्याक मुकुट नहि छोड़ि सकलाह। हम खट्टर कका, बुझि पड़ैत अछि सीताक वनवाससँ अहाँकेँ बड्ड क्षोभ अछि। खट्टर कका, कोना नहि हैत हौ, क्षोभ नहि हैत? एकटा अबला नारीकेँ वन पठा दियौ असगरे? आँय, अखन आइके युगमे केओ पठा कऽ देखो। सीताके जन्म विरोगे भेल, बेचारीके कहियो सुख नहि, कहाँ कहाँ रने बने स्वामीके संग फिरली, आओर जखन सुखक बेर एलनि तऽ स्वामी दूधक माछी जकाँ फराक कऽ देलथिन। वनमे तऽ हाय सीता, हाय सीता, हुनका हेतु आकाश पताल एक कयल गेल, समुद्र पर पुल बान्हल गेल, आ से सीता एली तऽ घरमे रहए नहि पड़ल, रहऽ नहि रहऽ नहि पौलनि। स्वाति लोक कहैत अछि जे पश्चिम भर कनिया नहि देबाक चाही। हम देखल जे खट्टर ककाक आँखिमे नोर भरि आयल छनि, भाव विह्वल भऽ गेल रहथिन। ओ कने काल क्षुब्ध भऽ गेलाह, पुनः कहय लगलाह, सीता सन देवीक एहन करुण अंत! ओ भरि जन्म रामकेँ सेवलनि, हुनके तोषार्थ आगि पर्यन्तमे कूदि पड़ली, परन्तु ओहि सर्वश्रेष्ठ सतीक प्रति हुनका लोकनिक केहन व्यवहार भेलनि? आठम मासमे घरसँ निकालि कऽ बाहर कऽ देलथिन। एहन बेइज्जती सँ तऽ कण्ठ दबा कऽ मारि दितथिन से नीक। बेचारी मिथिलाक कन्या छली, सी अक्षर बाजयवाली नहि, तेँ दोसर ठामक रहितथिन तऽ बुझा दितनि। ओ तऽ मैथिलानी छलखिन तैँ नहि किछु बजलखिन। गाय होइ छै मैथिलानी। दोसर ठामक रहितनि तऽ बुझा दितनि। हौ, हम पूछै छियौ, जँ सम्बन्धे तोड़बाक छलनि तऽ बापक घर जनकपुर पठा दितथिन, ओहन घोर जंगलमे कोना पठाओल गेलनि? एहन निष्ठुरता पछिमेहेटामे होइ छै हौ। बलिहारी कही ओहन हृदयके। बेचारीके एहि पृथ्वी पर न्यायक आशा नहि रहलैक तऽ पताल प्रवेश कऽ गेली। जाहि माटि कोखिसँ बहरेली ताहिमे विलीन भऽ गेली। विश्वक इतिहासमे आइ धरि एहन अन्याय ककरो संग नहि भेलैक। स्वाइत पृथ्वी फाटि गेल छलै हौ। हम सांत्वना देबाक निमित्त कहलियनि, खट्टर कका, असलमे ओ धोबी धोबिनियाके फसाद छल। खट्टर कका लाल लाल आँखिसँ हमरा दिस तकैत बजलाह, हम तोरासँ पूछै छियौ जे कोनो धोबीके अपना घरमे झगड़ा होय तऽ ओ रुसिके गदहा परसँ खसि पड़य तऽ की तोरा काकीके हम नैहर पठा देबनि? आँय, तूही कह। हम राजा रहितहुँ तऽ ओकरा धरबा मंगबितियै आ दू चारि सटका लगबाके पुछतियै जे की रौ नंगटबा, छोट मुँह खोट बात, तोँ अपना बहूके सीतासँ परतर देबय लए चलले हेँ, कनेक अपनो बहूके तऽ आगिमे पैसाके देखा। कहाँ राजा भोज, कहाँ भोजबा तेली। परन्तु रामचन्द्रके तऽ सदा छोटके लोक परन्तु रामचन्द्रके तऽ सदा छोटके लोक सबसँ बेसी सङ्ग रहलनि। निषाद मल्लाह, सबरी भिलनी, जटायु गिद्ध, भालू बानर, एहि सभक बीच तऽ रहला। नीक लोकक संगत कहाँ भेलनि? तखन धोबीक बात कोना नहि सुनौत? बाप लोरीक बात पर अपना वनवास देलनि आ अपने धोबीक बात पर स्त्रीके वनवास दऽ देलखिन। हुनका वंशमे सोलकनेके युक्ति चलैत छलनि, घरमे मंथरा, बाहरमे दुर्मुख। हम कहलियनि खट्टर कका नैतिक रक्षार्थ, नैतिकताके रक्षार्थ ओ सब केलखिन। खट्टर कका हमरा डरे बजला, चुप रह, नीति नहि अनीति कहक। जखन क्षत्रिय धर्मक आदर्श देखेबाक छलनि तखन बालिके ओना ओना गाछक ओ ओटसँ किएक मारलथिन? आमने सामने लड़ि जैते। ओहि बेर कालोसँ डरे नहि रण रण रघुवंशी बला वचन कहाँ गेलनि? यदि मर्यादाके रक्षा करबाक छलनि तऽ वएह अनीति करबाक कारण सुग्रीवोके किएक नहि दण्ड देलथिन? विभीषणके किएक नहि मारलथिन? प्राणदण्ड देलथिन ककरा? तऽ बेचारा शम्भुके, जे चुपचाप सात्विक वृत्तिसँ तपस्या करैत रहए। खट्टर कका, तो मर्यादा पुरुषोत्तम कहून, परंतु हमरा तऽ हुनका सन औताहे नहि भेटैत अछि। जंगलमे हरिणक पाछाँ की दौड़ला, सीताके वियोगमे गाछ धऽ धऽ के कनला, कहाँ तऽ सुग्रीवसँ घुट्ठी सोहार मित्रता, आर कहाँ बेचाराके सीताके खोजमे 2-4 दिन देरी भेलैक कि लगले धनुष बाण लऽ कऽ तैयार, जे ने समुद्रक पूजे करैत देरी ने ओकरा पर प्रत्यंचे कसैत देरी। आओर जखन लक्ष्मणके शक्तिबान लगलनि तऽ रणभूमिमे विलाप करय लगला। एहन अधीरता कतहु लोकके शोभा देलकै अछि हौ? ताहूमे क्षत्रियके, क्षत्रिय तऽ बाहुबली होइ छै। हम कहलियनि खट्टर कका, ओ मनुष्यक अवतार लऽ के ई सब लीला देखौने छै, तैं ताहि हेतु ई सब अहाँ सब देखलियै, हम अहाँ देखलियै। खट्टर कका किशमिशक काठी बिछैत बजला, असलमे बुझह तऽ रामक दोष नहि छनि, हुनक बापे उतार रहथिन महाराज दशरथ। सबटा काज तऽ तेहने भेल छनि दशरथक। शिकार खेला गेला, घाट पर शब्द सुनलनि, चट दऽ तीर छोड़ि देलथिन। ई नहि विचारऽ लगला जे लोको लोको तऽ पानि भरि सकैत अछि। बेचारा श्रवण कुमारके बेच देलथिन। आन्हर पिताके पुत्र वियोगमे प्राण गेलैक, तकर फल भेटलनि जे अपनो पुत्र वियोगमे प्राण गेलनि। हौ, दूटा पटरानी रहबे करनि, तखन बुढ़ारी वेशमे तेसर बियाह करबाक शौक किया भेलनि? हौ, वृद्धस्य तरुणीं भर्जा प्राणे प्राणेभ्यो भ्योपि गरीयसी। केकई के तेहन लिप्त भऽ गेला केकईमे जे युद्ध क्षेत्रोमे हुनका बिना रथ पर लए गेने नहि छोड़ैत। आर रथो केहन रहनि जे असले बेरमे टूटि गेलनि। नाम की तऽ दशरथ, आओर एकोटा रथ काजक नहि। नहि तऽ केकईके पहियाके दूरीमे अपन पहुँचा किएक देमऽ पड़लनि? आओर बलिहारी कही ओहि पहुँचाके, नहि तऽ करेजो ओहन सक्कत छलनि हुनकर। कोनहुना पत्नीके प्रतापे वृद्ध राजाके प्राण बाँचि गेलनि। स्त्रीके आँखि मुनिके वचन दऽ देलथिन, अहाँ जे माँगब से हम देब। एतबा विचार नहि, जँ आकाशक तारा माँगि बैसती तऽ कहाँसँ देबनि? आओर जखन ओ राम वनवास मंगलथिन तऽ राजाके छटपट्टी छूटऽ लगलनि। केकई तऽ बहुत रक्ष रखलथिन। जँ कतहु कोढ़ करेज माँगि बैसतथिन तखन सत्यपालक दशरथ महाराजक की अवस्था होइतनि हौ? जखन राजपूती शानमे एक बेर वचन दैए देलथिन तखन पाछाँके एतेक विलाप किएक हौ? तुही कह। 14 वर्षक बाद तऽ फेर बेटाके राज हेबे करतनि, ताबत बुझतै जे कोरट लागि गेल अछि, धैर्यसँ परीक्षा कर प्रतीक्षा करितै। नहि जँ बहुत अधिक पुत्र स्नेह छलनि, नहि जँ बहुत अधिक पुत्र स्नेह छलनि, नहि जँ बहुत अधिक पुत्र स्नेह छलनि तऽ अपने सङ्ग लागल बन जैतथि, से सब तऽ केलनि नहि। हा राम हा राम करैत छाती पीट पीट के मरि गेला। क्षत्रियक हृदय कतहु एहन कमजोर होइ हो? हम देखल जे खट्टर कका जकरा पर लगै छथिन तकरा शोधि कऽ छोड़ि दैत छथिन। एखन दशरथ जी पर लागल छथिन। प्रकाश तऽ कहलनि, आओर लोक सब रामायणक चरित्रसँ शिक्षा ग्रहण करैत अछि। खट्टर कका, शिक्षा तऽ हमहूँ ग्रहण करिते छी। बिन देखने तीर नहि चलाबी, बिन विचारने वचन नहि दी, वचन दी तऽ छाती नहि पीटी। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ केवल दोषे टा देखै छियै। खट्टर कका, तखन गुण तोही देखाबह। हम, देखू महाराज दशरथ केहन सत्यनिष्ठ छलाह जे खट्टर कका जे फुसिए श्रवण कुमार बनि अन्धाके परतारय गेला। हम कहलियनि, हम रामचन्द्र जी केहन पितृभक्त छलाह जे खटर कका जे पिताके मृत्युलोक मृत्युलो मृत्युक समाचार सुनि सोझे दक्षिण भर बढ़ल चल गेला, पाछाँ फिरियोके नहि तकलथिन। हम कहलियनि जे लक्ष्मण केहन भ्रातृ भक्त छलाह जे खटर कका जे एक वैमात्रेक दिससँ दोसर वैमात्रे पर धनुष तनबामे एको रत्ती कुंठित नहि भेलाह। हम भरत केहन त्यागी छलाह जे खटर कका जे 14 वर्ष धरि भायक कहियो खोज खबरि नहि लेलथिन, राजधानीक राजकाजसँ फुर्सति भेटलनि तखन भेटतनि तखन ने ने जंगलक पता लगबितथि। हौ, यदि ई अयोध्यासँ सेना साजि कऽ लऽ जैतथि तऽ कोन दुखे रामकेँ बानरक नेहोरा करऽ पड़ितै हौ? तूही कह, बानर भालूके खुशामद करैके की जरूरी छलै? हम कहलियनि हनुमान जी केहन स्वामी भक्त छलाह जे खटर का हँ हँ हनुमान जी तेहन स्वामी भक्त छलाह जे अपना स्वामी सुग्रीवके छोड़ि अनका गाहि लेलनि, गहि लेलनि। हम कहलियनि विभीषण केहन आदर्श छलाह जे खटर का जे हँ विभीषण तेहन आदर्श छलाह जे घरक भेदिया लंका डाह करौलनि। एहन विभीषणसँ भगवान देशके बचाबोत। हम कहलियनि हम तखन अहाँके जनैत रामायणमे एकोटा पात्र आदर्श नहि? खटर कका हमरा सौंसे रामायणमे एकेटा पात्र आदर्श बुझैमे आबि रहल छथि। हम कहलियनि से के छथि यौ? खटर कका केशर सोहैत बजला रावण। खटर कका केशर सोहै छलखिन, कहलखिन हमरा रावणमे आदर्श बुझैमे अबैए। हम कहलियनि अहाँ तऽ हद कऽ देलियै खटर कका, सब बातमे हँसिए रहैत अछि। खटर कका हँसी नहि कहै छियौ, तोही रावणके तोही रावणमे एकोटा दोष देखबह तऽ हमरा। हम धन्य छी खटर कका, हमसभ हम हम सभ लोकके रावणमे दोषे दोष सुझैत छैक आर अहाँके एकोटा दोष नहि सुझैत अछि। खटर कका तखन तोही सुझाबह। हम कहलियनि हम सीताके जे हरि कऽ लऽ गेलनि खटर कका से मर्यादा पुरुषोत्तमके शिक्षा देमक हेतु जे ककरो बहिनक नाक कान नहि काटी। खटर कका कहलखिन से मर्यादा पुरुषोत्तमके शिक्षा देमक हेतु जे ककरो बहिनक नाक कान नहि काटी, परदेशमे रहि रहि रारि नहि बेसाही, ककरोसँ अरारि नहि करी, मृग मरीचिकाके पाछाँ नहि दौड़ी, कोनो स्त्रीके अपमान नहि करी। देख, लंको लऽ जाके रावण नाक कान नहि कटलनि, रनिवासमे नहि लऽ गेलखिन, अशोक वाटिकामे रखलकनि। लोक राक्षस कहो, परन्तु ओकर व्यवहार तेहन सभ्यतापूर्ण भेलैक अछि जे मनुष्योके शिक्षा लेबाक चाही। हम तऽ ई कहबह जे अखन जे कलयुगमे देखै छहक रावण सबके, ओहिसँ ज्यादा ओ ओ रावण जे छल, ओ असली रावण जे वैदेहीके हरण कऽ के लऽ गेल छलनि, ओ मर्यादामे रहैवला रावण छलै। ओहि रावणमे मर्यादा छलै, कहियो वैदेहीके ओ अंगीकार करैके लेल जे छै से जबरदस्ती नहि केलकै। ओ रावण कहियो अपना रनिवासमे वैदेहीके नहि लऽ गेलै, उठा कऽ जरूर लऽ गेलै, परञ्च वैदेही अशोक वाटिकामे रहथिन। वैदेही दिस ओकर बुरा दृष्टिकोण, बुरा नजर कहियो नहि भेलै। आ अखुनका रावणके देखहक, एक एक घंटा पहिले अपहरण होइ छै आ तकर बाद देखहक जे की की सुनै छहक। आ तूही कह रावण केना पापी छलै हौ? हम कहलियनि खटर कका अहाँ तऽ उल्टे गंगा बहा दै छियै यौ। रावण सन अन्यायीके पक्ष ग्रहण कए सीतापति सुन्दर श्यामके, खटर कका सीतापति निष्ठुर श्याम कह विदेहक कन्या अवध गेली, तकर फल भेलनि जे कहियो सासुरक सुख नहि भोगि सकली आ ने फिर कऽ नैहरक मुँहे देख सकली। स्वाति हमरा लोकनि पछिमाहाके पछिमाहासँ हरकैत रहै छी। कोन लगनमे बियाह भेलनि से नहि जानि। दिन तऽ वशिष्ठे तकने रहथिन, अगहन शुक्ल पंचमी, परन्तु कहाँ धारलकनि। एहि दुआरे मिथिलामे आब केओ अगहन मासमे कन्यादान करऽ जल्दी तैयार होइत छै? गौरसँ देखहक, अगहन महीनामे केओ कन्यादान नहि करऽ चाहै छै। हम कहलियनि खटर कका अहाँके सीता वनवास लऽ के हार्दिक पीड़ा अछि, बुझि पड़ैत अछि जँ रामचन्द्र जीसँ अहाँके भेँट होइत तऽ बिना झगड़ा केने नहि रहितियनि, प्रणामो करितियनि कि नहि? खटर कका प्रणाम कोना करितियनि, हम ब्राह्मण ओ क्षत्रिय। तखन आशीर्वाद दितियनि, नीक बुद्धि हो, दोसर अवतारमे एना जुनि करब, कोनो हमरे सन ब्राह्मणके मंत्री बनायब, एहन काज नहि करी जाहिसँ लोक हे राम कहए। एखनो नहि सुनै छह कोनो गलत काज, हे राम हे राम। हम कहलियनि खटर कका तखन तऽ अहाँ रामनवमी व्रत किया करै छी से हमरा कहू। मनमे तऽ देवताके देवता कऽ के बुझैत हेबनि। खट्टर कका बुझै छियनि से कोनो अपना गुणपर नहि, सीता सन भगवतीक पति तेँ भगवान, यदि ओ महारानी नहि भेटतथिन तऽ सोझे दशरथक बेटा अयोध्याक राजा कहबितथि। जे जे काज ओ केने छथि ओ सब तऽ क्षत्रिय राजा करितथि करिते अछि। केवल एकटा कार्य ओ विशेष केने छथि जे दोसर विवाह नहि केलनि। ई एकटा हुनकामे मर्यादा रहनि। खट्टर कका कहलखिन राममे एके गो मर्यादा छलनि जे ओ दोसर बियाह नहि केलनि। जानकीक प्रतिमा बना कऽ शेष जीवन बितौलनि। एहि बात पर हम हुनकर सभटा कसूर माफ कऽ दैत छियनि। सीते लऽ कऽ रामक महत्व, तेँ पहिने सीता तखन राम। कहै छक ने सीताराम सीताराम। हम कहलियनि खट्टर कका अहाँके सीताजीमे सीताजीसँ एतेक स्नेह अछि तखन रामचन्द्र जीके एना किया कहै छियनि? हुनका पुरखा समेतके अहाँ उधेस देलियनि, नहि छोड़लियनि। खट्टर कका प्रसादक बारमे थारमे तुलसी दल रखैत बजला, हौ तोँ एतबे नहि बुझै छह, तोँ एतबो नहि बुझै छह? हम हुनक सासुरक लोक छियनि कि ने? सासुरक हजामो गारि पढ़ैत छैक तऽ प्रियगर लगैत छैक। हम तऽ ब्राह्मण छी हौ। हँ, दोसर एना एना कहतनि तऽ दर्प छैक, परन्तु मिथिलावासी तऽ कहबे करतनि, गरिएबे करतनि। मैथिलक मुँह बन्द कऽ देथिन एतबा सामर्थ्य भगवानोमे नहि छनि। भगवान राम हमरा ओतुका दुल्हाजी छलाह, तेँ हुनका सात पुरखाके जे छै से हमसभ गरियबै छी। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा खट्टर ककाके तरंगमे सँ एकटा रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। ई रचना जे छै से अहाँ सबके केहन लागल? खट्टर ककाके तरंगके रचना तऽ लगभग सबटा ठीके रहै छै। ई रामायण रचनाके शीर्षक रामायण छै। ई केहन लागल पूरा पूरा सुनब। एके गो आग्रह जे सब गोटा पूरा सुनब, रचनाके पूरा सुनियौ आ अपन प्रतिक्रियासँ जरूर अवगत करबियौ। आओर जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर पहिले पहिले बेर मैथिलीक सिनेहीके देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर अपना मित्र मण्डलीमे एहि सब रचनाके जे छै से शेयर सेहो कयल करू। एहिसँ की हेतै? दूटा बात हेतै, अहाँके मित्र मण्डलीके लेल एकटा उपहार हेतै आ मैथिलीके लेल जे छै से एकटा उपकार हेतै। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।